बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रममे जे अहीँके अछि, हम अहाँक स्वागत प्रभु यीशु मसीहके मीठ आ पवित्र नाममे करैत छी। हमर श्रोता मित्र, हमर भाइ बहिन, कतेक मनभावन आ नीक कथा अछि। हमरा सब परमेश्वरक वचनक क्रमबद्ध अध्ययनमे लागल छी, मुदा आजुक दिन हमरा सब साधु पौलक तृतीय सेवाक यात्राके विषयमे सीखब, वा एना कहियौ कि आजुक दिनसँ हमरा सब साधु पौलक संगे छी हुनक तेसर सेवाक यात्रामे। अध्याय एना तऽ एहि यात्राक आरम्भ 18 अध्यायके 23 पदसँ भऽ जाइत अछि, जहन ओ अन्ताकिया छोड़ैत छथि आ अपन तेसर यात्रामे साधु पौल अपन यात्राक छूटल जगह पर जाइत छथि जतऽ ओ पहिने नहि गेल छलाह। मुदा एना कहियो हुनक यात्रामे जे सब जगह छूटि गेल रहैक ओहि जगह पर ओ अपन तेसर सेवाक यात्रामे जाइत छथिन। अपन छूटल जगहक यात्राक बाद ओ इफिसुस आबैत छथि, जतऽ ओ तरान्यासक पाठशालामे प्रतिदिन बजैत छथि। अर्थात 2 बरख धरि पौलुस अद्भुत आ चमत्कारक काज सेहो देखाबैत छथिन। ई बात ओहिठामक लोग बर्दाश्त नहि भेलनि आर ओ सब पौलुसक विरुद्धमे मोर्चा बना लेलखिन आ ओहि नगरमे पौलुसक विरोधी लोक सेहो बहुत भऽ गेलिक। हमर भाइ बहिन, एहि तरहक विरोधी लोक भऽ सकैछ कि अहूँके भऽ जायत जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन व्यक्तिगत उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ लेबिक। किएक तऽ ई संसार अछि जतऽ हमरा लोकनि रहैत छी आ एहिठामक बहुत लोक वा एना कहियौ बेसी लोक मुदा पाइए कौड़ीके विषयमे चिन्ता करैत छथि आ नीक बातक लेल चिन्ता नहि करैत छथि। तहन अब हमरा लोकनि देखैत छी कि पौलुस इफिसुस नगरमे छथि। जहन अपोलुस कुरिन्थियस नगरमे छलाह तहन पौलुस ऊपरक सम्पूर्ण देशक दौरा कऽ कऽ इफिसुसक नगरमे अयलाह। ओतऽ पौलुसक किछु शिष्य भेटलनि। पौलुस हुनका सभक कहलनि कि अहाँ सब विश्वास करैत कालमे पवित्र आत्माके पयलहुँ हेँ? ओ सब पौलुसक कहलनि, हमरा सब तऽ पवित्र आत्माके चर्चो नहि सुनलहुँ हेँ। एहि बातक अहाँ 19 अध्यायके 1 आ 2 पदमे देखैत छी। एहिठाम साधु पौल अपन शिष्य सबके पूछैत छथि कि यौ अहाँ सबके पवित्र आत्मा भेटल कि नहि? मुदा हुनक शिष्य सब कहैत छथि कि हमरा सब तऽ आजुक दिन धरि पवित्र आत्माक विषयमे सुनलहुँ हेँ नहि, तहन हुनका पायब कोना कऽ? एहि बातक हमरा लोकनि कोना कऽ बुझब? अहाँक तऽ स्मरण होइत जे पौलुस बाजने रहथि, जँ प्रभुक इच्छा होइत तऽ हम पुनः अहाँक मध्यमे आयब। अर्थात पवित्र आत्माक अगुवाईमे पौलुसक पुनः इफिसुस नगरमे छथि। ओ पहिने इफिसुस नगरमे नहि तऽ रुकलाह आ नहि एहिठामक वचनक विषयमे ओ सेवकाई विशेष रूपे कऽ सकलाह। मुदा वचनक सेवकाई हुनक जिंदगीक जे महान काज रहनि, मुदा एना कहियो कि एकमात्र उद्देश्य रहनि, तकरा पूर्ण होइत एहिठाम हमरा लोकनि हुनक तेसर यात्रामे देखैत छी। आ पौलुस जे ओहिठाम रहैत ओ एहि कारणे एहिठाम बहुत लोकक प्रभुके चरणमे ओ आनैके कोशिशमे छलाह कि ओ प्रभु यीशु मसीहके चरणमे आनि दियैक। अहाँके पवित्र आत्माक अभिषेक भेटल अछि कि जहियासँ अहाँ प्रभुक ऊपर विश्वास कयलहुँ हेँ? एकटा बड्ड पैघ प्रश्न अछि। अहाँक पवित्र आत्माक अभिषेक भेटल अछि जहियासँ अहाँ प्रभुक ऊपर विश्वास कयलहुँ हेँ? तहन पौलुस हुनकासँ कहलनि, तहन अहाँ एहि बातक किएक नहि बुझैत छी कि अहाँ बपतिस्मा लेलहुँ हेँ कि नहि? ओहि कालमे यूहन्नाक बपतिस्माके विषयमे ओ सब सुनने रहथि। एहि बातक अहाँ तेसर पदमे देख सकै छी। अहाँ एहिठाम देख रहल छी जे ओ ई लोकसभ बपतिस्मा लऽ कऽ देने रहथि, मुदा ई सब अखन धरि वचनक नहि छलाह, अर्थात ई सब केओ उद्धार प्राप्त नहि कयने रहथि, अर्थात हिनका सभक उद्धारक अनुभव नहि भेल रहनि। हमर भाई बहिन, बड जरूरी अछि कि हमरा सभक उद्धारक अनुभव होइक, मुदा एहि सन्दर्भमे जहन हमरा लोकनि उद्धारक अनुभूतिमे रहब, उद्धारक अनुभव भऽ जायत, तहने हमरा लोकनि बुझब कि प्रभु हमरा संगे छथि। तथापि हमरा लोकनि परमेश्वरक ओहि बातक विषयमे सीख रहल छी जे प्रभु यीशु मसीह हमरा सबके सिखौने छथि। मुदा ओ उद्धार प्राप्त कयलथि कि नहि, जाबे धरि अहाँ अपन लोकक मनक फिरा कऽ, अर्थात जाबे धरि अहाँ अपन लोकक मन फिराबै वला संदेश नहि देबनि, ताबे धरि ओ किएक उद्धार प्राप्त करता है। हमर भाई बहिन, बड जरूरी अछि कि अपन मन फिराउ आ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करू। अपन पापक विषयमे अहाँ चिन्ता करनाइ छोड़ि दियौक, किएक तऽ जहन अहाँ प्रभु यीशु मसीहके स्वीकार कऽ लेलहुँ हेँ तहन आब कोनो चिन्ता अहाँके नहि अछि। जतेक पाप अहाँ कयने छलहुँ हेँ ओहि सभटा पापक माफी भऽ गेल। मुदा यैह बात हमरा लोकनिके आजुओक दिनमे बुझबाक अछि। उद्धार नहि होइत अछि, किएक तऽ जाबे धरि अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगीमे उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण नहि करब। तहन ओहि कालमे हमरा लोकनि देखैत छी जे एकटा धार्मिक प्रक्रिया छल बपतिस्मा, तकरा विषयमे सेहो एहिठाम बतायल गेल अछि। उद्धारक अनुभव बड आवश्यक थिक। हमर भाई बहिन, जँ अहाँ मसीह छी, अर्थात जँ अहाँके जन्म मसीह घरमे भेल अछि आ एहिके बादो जँ अहाँ उद्धारक अनुभव आजुक दिन धरि प्राप्त नहि कयलहुँ हेँ, तऽ ई बड दुःखक कथा अछि। किएक तऽ इएह बात एक मसीहके लेल, अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहके मानैत छथि हुनका लेल बड जरूरी अछि। पौलुस हर शब्दक दिन वाद विवाद कऽ कऽ यहूदी और यूनानीके समझाबैत बुझाबैत छलाह। एहिठाम हमरा लोकके देखै छी कि पौलुस वएह काज कऽ रहल छथि जे हुनका जिंदगीके महान उद्देश्य रहनि वा एकमात्र उद्देश्य रहनि, सेहो अहाँ बाजि सकै छी। पौलुस कहलनि, यूहन्ना ई बाजि कऽ जे मन फिरेबाके बपतिस्मा देलनि, जे हमरा बाद अबैया छथि हुनका ऊपर अर्थात यीशु पर विश्वास करब। ई सुनि कऽ ओ सब यीशुके नाम पर बपतिस्मा लेलाह। एहि बातक अहाँ 4 आ 5 पदमे देख सकैत छी आ तकर सत्यापन सेहो कऽ सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ देखियौ, आ नहि तऽ एहि बातक ऊपर सुनि कऽ खूब नीकसँ मनन करियौ। यूहन्नाक बात एहिठाम मन फिरेबाक बात बताओल जा रहल अछि। हमर भाई बहिन, जाबे धरि अहाँ मन नहि फिरायब ताबे धरि प्रभु यीशु मसीह अहाँके जिंदगीमे प्रवेश नहि करताह, अर्थात अहाँके जिंदगीके जे हृदय रूपी सिंहासन अछि तकरा ऊपर ओ विराजमान भऽ कऽ अहाँके जिंदगीमे राज नहि करताह। जँ अहाँ चाहैत छी कि प्रभु यीशु मसीह अहाँके जिंदगीमे राज करैक, तहन हुनका अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करियौक आ एहूसँ पहिने जरूरी अछि अपन मन फिरा कऽ प्रभुक संगे चलियौक। जँ अहाँके मने फिरल नहि रहत तऽ अहाँ प्रभुक संगे कोना कऽ चलि सकलहुँ हेँ। पौलुस अयलाह और प्रभुक दिससँ सब किछु सिखौनाइ आरम्भ कऽ देलथि। जहन पौलुस हुनका ऊपर हाथ राखलथि तहन हुनका ऊपर पवित्र आत्मा उतरलथि और ओ भिन्न भिन्न भाषामे बजनाइ आरम्भ कऽ देलनि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जहन मनुख जातिक ऊपर पवित्र आत्मा उतरैत अछि तऽ भिन्न भिन्न भाषामे अर्थात दोसर दोसर भाषामे बात करनाइ आरम्भ कऽ दैत अछि। एकर मतलब ई नहि भेल कि जे केओ भिन्न भिन्न भाषामे नहि बाजि सकैत छथि हुनका ऊपर पवित्र आत्मा नहि उतरलनि अछि। ओ सब लगभग 7 पुरुष छलाह। एहि बातक अहाँ 6ठम आ 7म पदमे देख सकैत छी, जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि। 6ठम पद आ 7म पदमे एहि बातक बतायल गेल अछि कि पवित्र आत्माक संगे रहनाइ आ पवित्र आत्माक संगे जिंदगी बितौनाइ बड जरूरी अछि। ओ लोक सब आब दोसर भाषामे अर्थात सुसमाचारक प्रचार करनाइ आरम्भ कऽ देलनि। उद्देश्य इएह रहै कि प्रभु यीशु मसीहके सुसमाचार दोसर ठाम पसरैक आ सब केओ प्रभु यीशु मसीहके शान्तिक विषयमे सीखैक आ हुनका अपना जिंदगीमे ग्रहण कऽ कऽ प्रभुक संगे अपन जिंदगी बिताबैक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि इफिसुस तऽ रोमी साम्राज्यक राजनीतिक नगर छल। ओहिठाम बहुत तरहक भाषा बजैवला लोकसभ छलाह, जेनाकि पेंतिकोस्तक अवसर पर यरूशलेममे बाजल जाइत रहैक। आब सब ठाम लोक आबि कऽ अपन अपन भाषाक ओहिठाम शुद्धताके देखैत ओ सब घबरा गेलखिन आ ओ सब कहऽ लगलाह कि ई सब तऽ हमरे भाषामे कथा कऽ रहल अछि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जहन पवित्र आत्मा उतरि गेलै तऽ एकटा चिन्ह हुनका सभक ऊपर प्रकट भेलनि कि अहाँ जे भाषाक नामो कहियो नहि सुनलहुँ हेँ ओहि भाषामे अहाँ सुसमाचारक सुनि रहल छी आ तकरा अहाँ बता रहल छी। इफुसियुसमे परमेश्वरक महान सेवकाईक आरम्भ होइत एहि तरह हमरा लोकनि देखैत छी। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हँ कि साधु पॉल अपन सेवाक यात्रामे परमेश्वरक बोझ जे अपन पीठी पर लऽ कऽ अपन माथा पर लऽ कऽ चलल छलाह तकरा ओ सत्य रूपे निभा रहल छथि। मुदा आब ई बात हमरा बुझबाक अछि, मण्डलीक बुझबाक अछि कि आजुक मण्डली ओहि भारके बुझैत छथि जे हुनका देवल गेल छनि। की हुनका पीठ पर ओहि तरहक भार छनि? जँ अहाँके पीठी पर ओहि तरहक भार अछि तहने हँ एकटा मतलब इएह भेल कि प्रभुके बेटा बेटी कहा सकलहुँ हेँ। कतेक नीक आ खूब गुणकारी कथा अछि कि एहि बातक हमरा लोकनि बुझैत रहैत छी। पौलुस यहूदीक सभागृहमे जाकऽ 3 मास धरि साहसक साथ बाजैत रहलाह। ओ परमेश्वरक विषयमे वाद विवाद करैत लोक सभक समझाबैत छलाह। मुदा बहुत केओ कठोर भऽ कऽ हुनक बातक मानलथि आ बहुत केओ हुनक बातक खराब बातक बुझि कऽ नहि मानलखिन। पौलुस हुनका सभक छोड़ि देलनि आ ओ ओहिठामसँ चलि गेलाह। अपना संगे ओ गेला आ प्रतिदिन ओ जाकऽ ओहिठाम देखै छी जे एकटा नगर रहैक, ओतऽ एकटा महान विद्यालय छलैक, तकरा हमरा लोकनि देखै छी तकर विद्यालय तरतुरुसमे विद्यापीठमे छलाह जतऽ ओ वाद विवाद करै छलखिन। 2 बरख धरि ई होइत रहलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इफिसुस नगरमे महान विद्यालयसँ लऽ कऽ छोट लोक तक जाकऽ पौलुस सुसमाचारक प्रचार करऽ लगलखिन। यैह बात आजुक दिन हमरो सभक करबाक अछि। कहियो कहियो हमरा सब अपन ज्ञानक घमंडक कारणे कि हमरा सब बड्ड ज्ञानी मनुख छी, मुदा एहि घमंडक कारणे जे केओ कम पढ़ल लिखल छथि मुदा जिनक आर्थिक स्थिति नीक नहि छनि हुनका ओतऽ हमरा लोकनि जायके इच्छा नहि राखैत छी आ हुनका प्रभुक विषयमे नहि सिखाबैत छी। हमर भाय बहिन, कोनो तरहक घमंड प्रभुके पसन्द नहि छनि। जँ अहूँ कोनो तरहक घमंड राखि कऽ अपन जिंदगीमे चलि रहल छी तऽ हम इएह कहब कि अहाँ प्रभुक लोक नहि भेलहुँ हेँ एखन धरि। अपन घमंडके छोड़ि दियौ आ प्रभुक संगे चलनाइ आरम्भ कऽ दियौ। इएह बात आजुक दिन हमरो सभक बुझबाक अछि। एतऽ धरि जे आसियाक रहैवला यहूदी यूनानी सब केओ प्रभुक वचनक सुनलथि। एहि बातक अहाँ 19 पदमे देख सकैत छी आ तकरा बाद अहाँ 8 पदसँ लऽ कऽ 10 पदमे देख सकैत छी 19 अध्यायके। एतऽ धरि जे आसियाक रहैवला यहूदी यूनानी सब केओ प्रभुक वचनक सुनलथि। मुदा हम हुनका धन्यवाद दैत छियनि आसियाक लोकक जे केओ प्रभु यीशु मसीहक बातक सुनलथि आ हुनका मानलथि। यैह बात आजुओक दिन हमरा सभक लेल जरूरी अछि। भऽ सकैछ कि हमरा लोकनि बहुत दिनसँ हुनका नहि जानैत रहियनि, मुदा आजुओक दिन हुनका सुनलहुँ हेँ, हुनका विषयमे जानलहुँ तऽ हमरा लोकक लेल यैह बड़का बात भऽ गेल अछि। प्रेरित पौलुसक अब महासभाके छोड़ि रहनि आ यहूदी सभागृहक त्याग करबाक रहनि कारणे ओहिठाम अब हुनका सब बड विरोध करऽ लागलखिन। ओ अपन काजक क्षेत्र परिवर्तन करऽवला छलाह। हमर भाय बहिन, हमरो सभक अपन अपन काज क्षेत्र परिवर्तन करऽ पड़ैत अछि जँ एहि तरहक परिस्थिति ओहिठाम भऽ गेल अछि। परमेश्वर पौलुसक हाथे सामर्थ्यक अद्भुत काज देखौने छलाह। एहि बातक अहाँ 11 पदमे देख सकैत छी जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, हमरा संगे ध्यान दऽ कऽ अहाँ सुनियौ, तकरा हम अहाँक लेल बाजि रहल छी। प्रेरित पौलुसक अब महासभाके छोड़बाक रहनि, यहूदी महागृहमे त्याग करबाक रहनि, कारणे ओहिठाम अब हुनका सभक बड विरोध हुअ लागलनि। ओ अपन काज क्षेत्रक परिवर्तन कऽ लेलथि। परमेश्वर पौलुसक हाथे सामर्थ्यक अद्भुत काज देखौने रहथि। पवित्र पोथी बाइबलक अनुवादमे एहि चमत्कारक लेल बड्ड शब्दक प्रयोग कयल गेल छैक, मुदा एहि शब्दक अखन धरि ठीक ठीक उत्तर नहि भेटल अछि। मुदा हमरा दृष्टिमे एहि शब्दक जे सबसँ ठीक उत्तर होइत जतेक ज्ञान प्रभु हमरा देने छथि ओ थिक कि अहाँ कोनो भाषामे बाजू, अहाँ कतौके लोक रहू, जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके सुसमाचार सुनि कऽ हुनका माननाइ आरम्भ कऽ देने छियनि, अर्थात जँ अहाँ अपन हृदयक जिनगी हुनका दऽ देने छियनि, तहने अहाँ उद्धारक सही अनुभूतिमे जिनगी बिता सकैत छी। ई ग्रीक शब्द थिक जे अहाँ बता सकलहुँ हेँ जे सामयिकी रूपान्तरण अछि जे परमेश्वर पौलुसक हाथे एहिठाम अपन शक्तिक निर्माण कऽ रहल छथि, अर्थात लिखा रहल छथि। एतऽ धरि भऽ गेल रहैक जे लोक सब गमछा आ रुमालक पौलुसक देहीसँ स्पर्श करा कऽ अनैत रहैत आओर तकरा बीमार लोकक ऊपर छुआ दैत रहैत, जाहिसँ लोक सब चंगा भऽ जाइत रहैत आ दुष्ट आत्मा सेहो हुनकासँ निकलि जाइत रहनि। एहि बातक अहाँ 12 पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ तकरा अहाँ पढ़ि कऽ देखियौ। एतऽ धरि भऽ गेल रहैक जे लोक सब गमछा आ रुमालक पौलुसक देहीसँ स्पर्श करा कऽ अनैत रहथिन आओर तकरा बीमार लोकक छुआ दैत रहैत, जाहिसँ लोक सब चंगा भऽ जाइत रहैत आ दुष्ट आत्मा सेहो हुनकासँ निकलि जाइत रहनि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि पौलुसक हृदयमे जहन परमेश्वरक प्रेम आबि गेलैक तऽ लोकोके विश्वास पौलुसक ऊपर बढ़ि गेलनि। लोक बुझऽ लगलाह कि पौलुस गलत काज नहि करैत छथि आ नहि केकरो ई अनिष्ट चाहैत छथि। तहन जौं एतेक शक्ति प्रभु हुनका देने छथिन तऽ किएक नहि हमरा सब एहि तरह काज करी। मुदा प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास करलाक कारणे हुनका जिंदगीमे एहि तरहक काज भेनाइ आरम्भ भऽ गेलैक। अर्थात एना कहियौ कि चमत्कारक काज हुनका जिंदगीमे आरम्भ भऽ गेलैक। तथापि मनुख जाति एहि बातक नहि बुझैत छथि, किएक तऽ हमरा लोकनि बुझैत छी कि जे काज हमरा लोकनि कऽ रहल छी वएह स्पष्ट अछि। मुदा देखियौ एहिठाम जे रुमाल आ गमछाके लोक आनि कऽ पौलुसक देहीसँ ठेका कऽ लऽ जाइत रहथि आ जे केओ बीमार रहथि हुनकासँ ओ स्पर्श करा दैत रहथिन, जाहिसँ ओ नीक भऽ जाइत रहथि। एतबे नहि जे ओ दुष्ट आत्मासँ जे केओ लोक भरल छलाह, दुष्ट आत्मा ओहि आदमीके देहीसँ निकलि कऽ चलि जाइत रहथि। तहन हम बुझि सकलहुँ हेँ कि पौलुस कतेक सामर्थी प्रभुके दृष्टिमे बनि गेल छलाह। हमर भाइ बहिन, जँ केओ बीमार लोक छथि, जँ केओ परेशान लोक छथि, तऽ अहाँ हुनका परमेश्वरक शरणमे आनू, देखियौ ओ नीक भऽ जेताह। हमर भाइ बहिन, प्रभुक दृष्टिमे अहाँ बड्ड महान छी, तहन अहाँक महानता कतेक अछि एहि बातक प्रभु जानैत छथि, तहन अहाँ डेरायब नहि। एहि गमछा और रुमालक हमरा सब देखैत छी जे एकटा मात्र कपड़ा अछि, वस्त्र अछि, जकरा हमरा लोकनि पहिरै छी बा तकरासँ हमरा लोकनि अपन काज करैत छी। मुदा जहन प्रभुक आत्मा ओहिमे समा गेलैक तऽ ओ बीमारीके दूर करैवला बनि गेलैक। एहि तरह हमरा सब देखैत छी जे परमेश्वरक हुनका संगे जतेक सम्बन्ध गहीर भऽ गेल रहनि ओतबे काज प्रभु हुनका माध्यमसँ हुनका देहीसँ करनाइ आरम्भ कऽ देलनि। ई बात हम एकटा आरो नव अहाँक लगमे राखि रहल छी कि जँ अहाँक लगमे प्रभुक आत्मा अछि, अर्थात जँ प्रभु यीशु मसीह अहाँक हृदयमे छथि, अहाँक जिंदगीमे राज कऽ रहल छथि, जँ अहाँक जिंदगीक राजा प्रभु यीशु मसीह छथि तऽ अहाँ कोनो बातक लेल चिंता नहि करब, किएक तऽ जतेक तकलीफ वा कोनो तरहक बात अहाँक जिंदगीमे अछि ओहि सबटाके प्रभु हरि सकैत छथि, सबटाके ओ एम्हर ओम्हर कऽ सकैत छथि। लोक सब जे केओ झाड़ फूकऽ वला काज करैत छलाह ओ सब सेहो ई बातक देख कऽ अचंभामे पड़ि गेलाह कि पौलुसक साथमे एहन काज कोना भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक नामसँ ओ सब एहि बातक करैत रहलखिन। लऽ कऽ लोक सब झाड़ फूक आरम्भ कऽ देलनि। अर्थात पौलुसक देख कऽ झाड़े फूके वला सब लोक सब सेहो प्रभु यीशु मसीहक महिमामे आबि गेलाह। ओ बुझि गेलखिन कि हमरा सब एतेक किछु कऽ कऽ एहि काजक सिखलहुँ हेँ, मुदा एहिके बादो हम सबके ठीक नहि कऽ सकैत छियैक। मुदा एहिठाम हुनक शिष्य सबके देखैत छियनि कि काज ओ बड्ड खूब अच्छासँ खूब नीकसँ कऽ रहल छथि। हमर भाय बहिन, की काज अहाँ नहि कऽ सकैत छी? अहूँ एहि काजक कऽ सकलहुँ हेँ। तथापि मनुख जातिमे एकटा विश्वासक कमी रहैत अछि, जाहि कारणे हमरा सब एहि काजक होइत अपना जिंदगीमे नहि देखैत छी। हमर भाय बहिन, कतेक खराब बात अछि कि हमरा सब ई सबटा बात बुझलाक बादो परमेश्वरसँ अलग रहैके इच्छा राखैत छी, पृथक रहैके इच्छा राखैत छी। एहि पंथक नाममे ओहिठाम बड्ड गम्भीर झगड़ा भऽ जाइत छनि, किएक तऽ बहुत केओ प्रभु यीशु मसीहक नामसँ धन्धा आरम्भ कऽ देने रहथि। ई काज भऽ सकैछ कि आजुओमे बहुत लोक आरम्भ कऽ सकैत छथि, से नीक बात नहि थिक। मुदा ओहि कालमे एहि तरहक काज बहुत पंथक लोक प्रभु यीशु मसीहक नामसँ करनाइ आरम्भ कऽ देने रहनि। मुदा हुनका बीचमे झगड़ा झंझट सेहो भऽ गेल रहनि। पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम एहि बातक विषयमे कहैत कहैत छथि, अर्थात ओ अपन विचार व्यक्त करैत कहैत छथिन कि यीशुके नामसँ बहुत केओ एहन काज करनाइ आरम्भ कऽ देलनि जे काज प्रभु यीशु मसीह काज नहि रहनि। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहके नामसँ कोनो तरहके एहन काज करनाइ नीक नहि अछि। आ एहि कथाके जानकारी जहन इफिसुसके रहैवला समस्त यहूदी आर यूनानीके मालूम भेलनि तब हुनका सभक ऊपर भय समा गेलैक आर एहि तरह प्रभुक नामक स्तुति भेलैक। एहि बातक अहाँ 17 पदमे देख सकैत छी। तहन अहाँ जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ एक बेर देखियौक। आ एहि कथाक जानकारी जहन इफिसुसक रहऽवला समस्त यहूदी आर यूनानीके मालूम भेलनि तहन हुनका सभक ऊपर भय छा गेलैक आर एहि तरह प्रभुक नामक स्तुति भेलैक। आब अहाँ एहिठाम प्रभुक नामक स्तुति होइत देखैत छी। हमर भाय बहिन, परमेश्वरक नामक स्तुति अहूँ कऽ सकलहुँ हेँ। अहूँक जिंदगीमे परमेश्वरक नामक स्तुति भऽ सकै छै जँ अहाँ एहि तरहक लोक छी। जेना ओहि कालमे लोकसभ प्रभु यीशु मसीहक नामक महिमा करैत आ सब तरहक भाषा भाषी लोक जतेक इफिसुस नगरमे छलाह, ओहिमे हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक भय समा गेलैक। हमर भाय बहिन, परमेश्वरक भय अहूँक जिंदगीमे समा सकैछ जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ सकैत छी। तहन अहाँक जिंदगीमे आजुक दिन महान अवसर अछि कि अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगीमे उद्धारकर्ताक रूपमे स्वीकार करू। तहन हमरा लोकनि साधु पॉलक ऊपर ध्यान लऽ जाइत छी एक बेर आओर आ देखैत छी कि साधु पॉल एहिठाम इफिसुस नगरमे छथि, जतऽ ओ अपन पहिल आ दोसर यात्रामे नहि आबि सकल रहत वा एना कहियो हुनकासँ छूटि गेल रहनि, मुदा ओतऽ आबि कऽ देखैत छथि कि परमेश्वरक काज एहिठाम भऽ रहल छनि। तहन की एहि बातक अहाँ नहि जानैत छी? हुनका सभक ऊपर भय समा गेलनि और ओ सब बहुत आपस में डेरा गेलखिन। कहलखिन कि आब हमरा सब की करब? हमर भाय बहिन, अहाँ सब बहुत किछु कऽ सकैत छी जेना ओ सब कयलथि। अर्थात ओ सब प्रभु यीशु मसीहक विषय में जहन जानकारी प्राप्त भऽ गेलनि तऽ ओ सब जाकऽ दोसर गोटेके बतौलनि। ई काज अहूँ कऽ सकैत छी। जे काज अहाँक जिंदगीमे प्रभु यीशु मसीह कयने छथि ओहि काजक विषयमे अहाँ दोसरोके जाकऽ बता दियौक। तहन की हैत कि अहाँ जे आशीष जे अहाँके लेल राखल अछि से आशीष अहाँके भेटत, एहिमे सन्देह नहि थिक। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल हमर भऽ रहल अछि, किएक तऽ हमरा घड़ी कहैत अछि कि आब अहाँसँ हम विदा ली। मुदा हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। जे काज अहाँ करैत रहैत छी करैत रहब। प्रभु यीशु मसीह के नेह सैद घड़ी अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।